कथी करू अरे टुनकी बाबा बाप रे बाप मेरे मेरे जाइ छी काज पर। सुनू ने। की? कहलहुँ कि जे बाबूके कहलियै ने पैसा दऽ, तऽ नहि भेलै हन व्यवस्था। कोन पैसा? उहे दहेजवला लए बार बार माय आ बाबू दुनू हमरा प्रेशर दै छथिन जे अहाँ बाबूके कहियौ, बाबूके कहियौ। तऽ कहलियै काल्हि खुना बाबूके, तऽ बाबू कहै छै बेटी हम कतऽसँ दियौ पैसा, नहि व्यवस्था भऽ रहल छै। अरे अहाँ बताह भऽ गेलियै कि पागल भऽ गेलियै? आँय, हमरा दान दहेज नहि चाही। अहाँ सनके सुन्दर बेटी देलकै अहाँके बाबूजी, उहे सबसँ बड़का दहेज है। हम रुपया पैसा लऽ के की करबै? हम कमाइ छियै कथी लए? अरे जे इंसान, जे मर्द अपना कमाइ से नहि कुछ कऽ पायल, जे दहेज वाला रुपया लऽ के कथी करतै? एक बेर अहाँ अपनेसँ माय बाबूके कहियौ। अच्छा ठीक है, माय बाबू एतै तऽ हम माय बाबूके समझा देबै की। ठीक छै, किएकि बार बार देखियौ ने कहै छथिन जे बाबूसँ पैसा माँगि कऽ लाउ, बाबूसँ पैसा माँगि कऽ लाउ। हमरा तऽ अपनो बाबूके किछु कहैत अथी होइत रहै छै, लेकिन तैयो कहल। अहाँ नहि चिन्ता करू, हम छियै ने। रुक जाउ बाबू। हाँ। तू कैला एकरा बेर बेर परेशान करै छ अखन? तऽ तोरा परेशान करियौ? हैं रौ, ओकरा नहि करियै। हमरा दहेज नहि चाही। जे सकलै से देलकै, आब हमरा नहि चाही। एहिसँ बड़का दहेज कथी चाही? सबसँ बड़का की इज्जत दऽ देलकै, हमर घरके इज्जत भऽ गेल, एहिसँ बुरा हमरा कुछो नहि। अरे दिमाग तिमाग खराब भऽ गेलो हँ। आइके समयमे पाइ सबसँ बड़का इज्जत होइ छै, पाइ, टक्का टक्का से टक्का। बात नहीं है बाबू, इज्जत से बढ़ के रुपया नहीं है। रुपया तरंडियो कमाए है, लेकिन इज्जत कोई कोई कमाए है, जो तोरा पता है ना। हेलो, नून पढ़ि कऽ खिया देलकौ की? हमरा के नून पढ़ि के खिए? नून पढ़ि कऽ आइ के खिया बाद हम देलकौ? तोरा कहि दै छियै जे हैं? पैसा के नाम नहीं लिया। हैं, सुन। आजाद एकरा टॉर्चर नहीं करी। हमें ए, हमरा ससुर सुन के सुन, हमर गप सुन। 5 कट्ठा जमीन जे छै, हम देखने छियै, 30,000 रुपये दऽ रहल छै आ ओकरासँ गप कऽ लेने छियै, कहने छियै 50,000 रुपया तोरा हम पहिने एडवांस दऽ देबा। एकरा कही बापसँ बैंक कऽ 50,000 एगो रुपया नहीं मिलता, 50,000 की 5 नहीं रुपया केना नहीं मिलतो। मिलतै रौ? नहीं मिलतै, घरमे नहि रहत। तोरा कहने बियाह के लिए हम कि तू? रे तऽ बियाह हम करबेलियौ ना। तू बाप- करबेला के मतलब हे, की? बाप छा, बाप जका रहा। बाप छियौ तऽ बापे जकाँ छियौ। नौटंकी नहि जा आ देखै कसाई लए। जकाँ जे की भेलै? कसाई जकाँ जे भजबै ला। हँ। रे बुढ़वा, बोंग पता कतला मोह लगबैया। मुँह नहीं लगेबा तऽ की? की बात है? दोबारा अगर पाइ नहि देतै। कथी के पाइ? 50,000 रुपया जे बाकी छलैया, 1 लाख मौगिया रुपया। होता। हाँ। पाइ नहीं देतै? नहीं देतै पाइ। हाँ? हाँ, अब बेटा अहाँके आरती उतारियौ। हाँ, मैं तो आरती उतारू रे सुपुत्र बेटा की। हाँ। एम्हर एम्हर। हाँ। एम्हर। देखियौ देखियौ, हाँ। बौआ। हाँ। पाइए पर तऽ पूरा दुनिया टिकल छै की? पाइए पर तऽ तोरा लिए इज्जत पाइ छै। सबसे बड़ा हो तो हमरा लिए सबसे बड़ा इज्जत धन है। सुन की ना, बुझली, पाइ नहीं। पाइ नहीं रहतो तऽ पाँचो औरी सुट सुट मुंह में नहीं जतो। हम कमाइ छै कथी लए? हमारा नी 50,000 रुपया कोनो लाख रुपया छै, 2 लाख रुपया छै जे भारी लगै छै तोरा माय बाप के? 50,000 रुपया चुपचाप कही भाई बाप के लऽ के। एगो रुपया नहीं देतो, हम कहि देलहुँ। उहे बात बुढ़बो के कहि देलहुँ, तोरो हम कहि दै छियौ। देखियौ। नौटंकी नहीं कयल कर जे कहि देलहुँ। अगर आइ के बाद बेटा, तू टॉर्चर जब करी तक तऽ सोच पचास रही। हजार रुपया ओकरा माय बाप से नहीं लऽ लै छी तो नहीं बाज। हम किया नहीं पाइ के बजबै? हमरा जरूरत यऽ। जरूरी हो तो जो बुढ़वा के कही जमीन बेच के देतो ततऽ से देतो, लेकिन भीख एगो रुपया रे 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 ए, सुनू। देख। भीख नहीं फेर मांगे देखला, छी। हमरा से बुरा कोई नहीं होता जे कहि भीख देलियै हम। नहीं मांगे छी। हमर तोरा ब्लड से प्रेशर जे तोरा छड़ा से बढ़ि ज्यादा गेलौ ना प्रेशर उठै है। तऽ कहि देलियौ माथ फाड़ि देबौ तोरा। तोरा कपर मंडल हम फाड़ि देबा, नहीं तऽ दुनू पूरा तू सुधरि जा। जाउ, हम काम पर छोड़ि दियौ। हम तऽ जेबे कर छी, हमरा लेट होए, लेकिन अगर टॉर्चर केलही तू दुनू तऽ सोच ली हमरा से बुरा कोई नहीं होतो। दुनू के हम कहि ई संपत्ति संपत्ति के जाओ अहाँ घर जाओ। अंदर जाओ। हैं? तोरा नहीं चल अबै छौ बुढ़वा ज्यादा ना तम तम महारानी। हाँ, बजा एम्हर। तो की सोचले कि हमरा बेटा के तू पौती में बांध के रख लेबी तऽ तोर भऽ जेतै? नून खिया कऽ 50,000 पढ़ा कऽ रुपैया के खिया चक्कर में- देलही तोहर भऽ जेतौ? 50,000 रुपैया के चक्कर में तोर जानो जा सकै छै की? ऐसे नीक छै कि माय बाप के कहि देथिन। हाँ। कोनो ज्यादा छै? 50,000 छै की? आ हमरा बेटा के ई नहि कहियही कि तोरा पे दबाव कसै छी। हाँ। ठीक छै, पाइ चुपचाप मंगवा ले। एहिसँ पहिनहु 4-5 बेर जेल जा चुकल छी, हमरा नहि कोनो गम छै। हाँ, एहन हँ, ताहि लए कहै छियौ, 50,000 रुपया पट से मंगवा लीहे महारानी, ताहि घर में गुजारा छौ। हमरा बेटा के पोटा के कोशिश नहीं करिहे। हाँ। हम अपना बुझले? बाबूके कहलियै, लेकिन हमर बाबू कहलखिन कि जे हमरा कतऽसँ पैसा एतै जे हम देबो? केना केना कतऽ तोहर बियाह आ केलियै। बेटी जन्मामा में आगे रहल, बेटी जन्मामा में आगे रहल। दै दै ने। आगे रहल। दै बेटी ने। जन्मामा में, बेटी जन्मामा में आगे रहल। आ सुन। अखन ई चेतावनी छौ, अखन ई चेतावनी छौ। अखन से लेके काल्हि तक तू पाइ मंगा ले। हाँ। आ ना तऽ तोरा लेल दिक्कत भऽ जेतौ। जो हमरा बेटा के हाँ करे के आ जेना तू नून पढ़ि कऽ खिएने छी ने तऽ हमहूँ नून पढ़ि कऽ खिया देबै तऽ हमरे दिस भऽ जेतै। जा बाप नहि देतै पाइ पा तू खाइ छै कहै छै मोगी के फोन करला तऽ फोनो नहि करै छै। की भेल चाची, कैला भर बनाइ छी? दू कैला भन भराब देखलियै साल भरि हमरा बेटा के बियाह के भऽ गेलै। हाँ ना आ 1 लाख रुपैआ देलकै आ 20-25 हजार रुपैआ जे रहि गेलै से अखन तक नहि देलकै हन। आ एते फोन कहै छियै मोगी के करै लए जे फोन कर बाप के, हम फोन करै छियै तऽ उ फोन नहि उठाबैया हमर समधी, बुझलियै? चाची 20-25 हजार रुपया ला काई काई करै छी और एते सुंदर पुतोहु देलक, आब कथी चाही? ओहिसे बड़का दहेज आब की चाही? अहाँ केहन बात बजै छी? पुतोहु के धो धो के चाटू हम देख देख कऽ। से पहिले के ओहि बेटा के एते कठिन से पढ़ेलहुँ लिखेलहुँ, से पहिले सबटा के एते खर्चा लागल तऽ उ देत नहि हमरा। तू बेटिए भरोसे से अहाँ पढ़ेलियै लिखेलियै? बेटे वाला के भरोसे से? बेटे वाला के भरोसे नहीं पढ़ेलियै लिखेलियै, लेकिन ताहि दिन कहलकै देब, आखन ओ हमरा नहीं दै है। की भऽ गेलै? बेचारा के नहीं होते ओते क्षमता नहीं होते ओकरा तऽ नहीं देलकै। अहाँ के कोनो चीज के कमी देन है भगवान? दोसर के धन लऽ के अहाँ कथी बुझे राजा भऽ जेबै? देखियौ राजा नहीं भऽ जेबै दोसर के धन लऽ के, लेकिन जे नहीं दै के रहै तऽ ओ हमरा नहीं ने गछैत जे हम नहीं अहाँ के एतबे देब, हमरा मन होत तऽ हम करतौ बियाह ओकरा से। हमरा बेटा के 10 लाख रुपया दैत रहै, हम ओकरा से बियाह कर। देखियौ आब से पहिले कहू जे भेलै से भेलै। दहेज दहेज कथी को? सबसे सुंदर पुतोहु देलक, लक्ष्मी देलक अहाँ के घर में, आब कथी चाही? ई गांव में हमरा बुझाय दहेजे के लऽ के सब बुझाय पागल है, रुपये के सब जेना बुझे रटल है। हमरो my बाबू देखियो हमेशा हमरा कनिया के तंग करत रहै है, खोचारत रहै। 50,000 रुपया बाकी है, 1 लाख रुपया बात भेल रहै, 50,000 देलकै, 50,000 बाकी है, ओहि ला दिन राति खोचारैत रहै। आ चेता गेलियै हन, कहलियै हमरा एको गो रुपया नहि चाही, बुझलियै? देखियौ अहाँ कहै छियै एको गो रुपया नहि चाही, लेकिन जखन लोक बाल बच्चा के जान दै छै तऽ जरूर आशा लगा के कोनो चीज देखियौ, करै छै। अहाँके देखो बेटियो वाला सब होइ छै कि नहि यौ, नहि दै के औकात रहै छै तऽ कहो जे हम नहि देब, हम फ्री में बियाह करब, जकरा मोन हेतै से करतै बेटा के बियाह, जकरा नहि मोन हेतै से नहि करतै। बुझलियै? ओहि समय में तऽ लोक बुझलियै? कहि दे जोश पर, लेकिन बाद में जब पाइ गिने ला बेटी के बियाह के रुपया में भऽ जाइ है से नहीं होइ छै। लेकिन सुनू जतबे नुआ रहतै ओतबे लोक टांग पसारतै। हाँ से तऽ बुझलियै, लेकिन की करबै, जुबान से बोल दे बाद में फेर नहीं हो पाबे। एहन शादी जुबान बियाह नहि तेहन ने चीज होय ने रखबाक कते चाही। जुबान दऽ दे है आ पैसा नहीं दे समय पर तऽ की करतै? अपना हाथ में रहै है। आ जा छियै मोगी के देखा दै लए, एनाहिते छोड़ि देबै अहाँ? नहीं एनाहिते झगड़ा ला नहीं कहै करू, छियै, बुझलियै? नहीं करू। 20-25 हजार रुपया ला काहे काहे करै छी कन? एकटा रुपया ले बौआ लोग के की नहि देखियौ होइ छै, चाची, 20-25 हजार रुपया इज्जत से बढ़ के रुपया पैसा नहीं है, बुझलियै? रुपया तऽ रंडियो कमाए, लेकिन इज्जत सब नहीं छै। इज्जत देलक अहाँ के, ओकरे बढ़िया जकाँ रखू। ई बुझलियै, लेकिन इज्जत के लऽ के धो धो के नहि चाही। चाची, चाची, चाची नहीं नहीं, गोर लागै छी दीदी। खुश रह। नीक छियै? बैठू। कथी बैठबै, घर पर भी काम उम है ना, काम उम करै लए जेबै। कहलियै चाची से कनि भेट उट करि लै छी। गेल छलियै ने बाजार सब्जी उब्जी आनै। ठीक छै छियै ने? की रहबै ठीक से। की भेल जी? आँय? देखियौ शादीके बातचीत करै छै लोकके गार्जियन, लेकिन ओकर परिणाम भोगऽ पड़ै छै लड़कीके। ई तऽ बात सही है। हमर बाप गरीब छलै, सब चीज तऽ दैए देलकै, 50,000 रुपैआ नहि दऽ पेलै आ ताहि खातिर हमरा देखै छी बड मारि कऽ मारैत रहै छै। के मारे अहाँके? हमर सास ससुर। ए सास ससुर किया मारतै? घरवाला मारबे नहि करतै आ सास ससुर मारतै। रहतै तब देबै, कहाँ से देतै? घरवला तऽ हमर भगवान बहुत नीक देलखिन हन, एहन पति भगवान सबके दियौ, लेकिन हमर सास ससुर हमरा बहुत सताबैए, बड मारि कऽ मारैए। हमर सबके तऽ कुछो नहि लेलकै, फ्री में बियाह करलकै। हमरा सबके मारे पीटे गाड़ी दै है। कहै छै 50,000 रुपैआ लागऽ नहि तऽ 50,000 घरमे रहनाइ रुपैआ दुर्लभ करि देबै। रहतै तब ने देतै, जितना छलै औकात छलै उतना दे देलकै, आब कहाँ से देतै ओकरा? आँय? आइयो देखै छियै मारि पीट कऽ अहाँ नहि केना मारै चलि छियै? गेलै। अहाँ किया नहि मारै छी? हम जितबै से मारबै। किया नहि जिततै? आ घरोवला मारै? घरवला तऽ हमर ओंगरियो नहि उठबै छै। घरवला हमर कहै छथिन हमरा दहेज नहि चाही, हमरा किछु नहि चाही, हमरा घरवाली मिल गेल ओहे बहुत। किया नहि कहै छै घरवला के कि मारे है पीते हेतै? अहाँ कते कहै दिन छियै चुप घरमे रहबै अहाँ? कहै छियै घरमे झगड़ा लागि जेतै बाप बेटामे सबमे, ताहि लए नहि कहै छियै। कते दिन बर्दाश्त करबै अहाँ? कते दिन मार खैबै? ठीके कहै छियै दीदी अहाँ। आब कहबै, आब कहबै अपना घरवलाके सब बात। ठीक छै, जाइ छी की घरेमे खाना उना बनबै, हमर सास बोले लगतै की। बैठ लेतै ने कनि? नहि जाइ छी, सब्जी उब्जी बाहर रखने छी। ठीक छै? ठीक छै। ठीक। तू चिंता नहीं कर। हाँ नहीं देते लड़की पाइ देखब तोहर। 1.5 लाख रुपया तऽ बढ़िआँ भेलै। हँ, 1.5 लाख में बात फाइनल भऽ गेल छै। तऽ कहै कि हमरो मिठाइ चढ़बऽ पड़तै। एकदम मिठाइ किया ने। बोलने छलियै तऽ चढ़बऽ तऽ पड़तै ने। एकदम चढ़ैया। काका। हँ। की भेलन? गोर लागै छियनि। हाँ, खूब खुश रह। अरे, एकर बियाह ठीक केलिए ये। हाँ। बियाह? हाँ। छुछुनी बुआ के? हाँ। बुआ बियाह करबै? हाँ। मिठाइ खियाउ। लड़की मिठाइ देखऽ में के बड़ बात। चिकन छै। हाँ। अच्छा। आ 1.5 लाख रुपया कहलिए दै लए एकदम तैयार छै। कहलिए बिना 1.5 लाख रुपया नेने ई लड़का सब बियाह नहीं हुआ वाला है। अरे, जमीन जायदाद या संपत्ति के एकरा कमी छै? नहि, से तऽ नहि कमी छै, लेकिन सुनौथ, ई जे कहै छथिन 1.5 लाख रुपैआ दिएथिन, तऽ दोसर के तऽ 1.5 लाख रुपैआ दिएथिन आ हिनकर बेटा जे मंगला छनि, से बेटा कहै छनि हमरा कनिया के देखै छथिन 25,000 रुपैआ बाँकी छै। आ से जे हम बजै जाइ छलियै हन तऽ हमरा कहलखिन हँ जे किएक अहाँ लेबै, बेटीवला गछि लेलकै तऽ एकर मतलब की नहि लिअ। हिनकर बेटा दहेजके खिलाफ छनि आ ई 1.5 लाख रुपैआ दिबै छथिन, से पहिले कहता। दोसरके बड़ नीक लगै छनि करैमे आ अपन खराब लगै छनि। गछने छलै तब ने मांगै छै। पंच बनल फिरै छनि सौंसे, आँय? की कहली बौआ? गछने छलै तब ने मांगै छियै। गछने छलैया। अगर अहाँके मनमे बड्ड ममता अछि ने तऽ अहीं हमरा पाइ ओकर साथी दऽ दिअ, हम तऽ खुश भऽ जायब। नहि तऽ किछु मरबे कहबै पर बैसती पुतहु। तऽ हम नहि देब पैसा। अरे, जल हम जीते। किया देबै से? हे, तऽ हिनकर नहि। बेटा छनि तेहन तब ने कहलियै। ए, तऽ नहि देबै तऽ बीचमे किया आबै छी चोच मारै लए, चोच मारै लए? हम किया आबै अन्ना अन्ना हे, चोच मारै ला? चोच पिन मारै ला। मारै ला पिन। हे। ई मारै छथिन, हिनकर बेटा मारै छनि, बुझलखिन? बेटा मारै छै। बेटा ने मारै बेटा, छै। ए, बेटा हमर, पुतोह हमर, घर हमर, मांगलियै हम आ तेल किया अहाँके जरैया टारी हमरा में का? किया तेल जरै? हैं? टारी में का अहाँके हैं? लालटेन के तेल जरैया बेटा हमरा के? लालटेन में का जरत? बेटा हैं? अनका समझे नहि फिरैया, बाप के हे, नहि समझै तोरा छै। घर में तऽ बेटे हैं? नहि छौ से पहिले हमरा तऽ के केना ने बुझबिही बेटा बेटा रहत? केना हैं? बियाह बिना होइ बेटा छै? के छी, हैं? हमरा बेटा छै। हमरा बेटा घंटी छै, काका बेटा जनमेने हाँ, छै। बाप रे बाप। हँ, बड़का तखन बेटा। बेटा के बियाह के लिए पाइ लेबै। हँ। तऽ पाइ लेबै तऽ अनका की बाप। सुनाबै छियै? बेटा के कहियौ गो ने। बेटा के। हमरा की सुनाबै छी? अगे, हाँ। बेटो मानते बुझली आ पाइ तऽ लेबे करबै मोच टेढ़ बाप रे, अरे कऽ। मोछ पर मुँह हाँ। दक मोछ पर ए, बुझलियै? बेचिया, बुझलियै? बेचिया, बुझलियै? मुँह, हाँ, हमरा मुँह। उठली तऽ हम सब खून कऽ के राखि देबै। कथी खून कऽ देबै? किया ने कऽ देबै? जबरदस्ती कऽ देबै? बेटी अनका बेटा रोकै छै आ दोसर के 1.5 लाख रुपैआ, 2 लाख रुपैआ दिबै छथिन। क्या बेटी के बियाह के लेल की करऽ पड़लौ से नहि कथी देखलियै? करऽ पड़ल? ए, कथी करऽ शान से पड़लौ? केलियै, ए, शान से। शान से केलियै, शान से केलियै। एनाहिते लाठी उड़ै है, लाठी छीन कऽ ठुसि दे बढ़िआँ सँ। तऽ हम छोड़ि बुझलियै? देबौ? नहि, अगे, कथी के, जे तू हमरा ठुसबी तऽ हम छोड़ि देबौ? बुढ़ारी में कते ताऊ या, जवानी में कते ताऊ या, बुढ़वा हो के। तऽ से बुझल नहि छौ जवानी में केहन छलियै? केहन हैं? छलियै से बता। बाप रे, मच्छर- आगि लागै छलै हिनका देह। तोरा एतऽ दही पाइ, तू जो एतऽ दही पाइ। चल ने, हाँ, तोहर बियाह हेतौ, 1.5 लाख रुपैआ लेबौ आ एकरा नोत देबै, देखतै बारात, देखतै बारात। थूक धऽ देतौ हाँ, लोक। देखतै बारात। करै छथि। कहाँ जाइ छी चाची? गोर लागै छी। खुश रहू। कहाँ जाइ छी? जाइ छी काज से। कहू ने, की हाल छौ? ठीक छै। आ हँ, ठीक छी हम। अहाँके घर गेल छलियै। हमरा घरे? हँ, अहाँ नहि छलियै। हँ, हम तऽ काज से निकलल छी। तऽ कनिया छल घरे पर। ओ। एगो बात कहू चाची? कहू ने। बुरा नहि ने मानबै? ना, हम बुरा किया मानब? पुतहु सबके किया मारै छी? हम पुतोहके मारै? हँ। के कहलक अहाँके? के कहतै? पुतहु अहाँके कहै छै। हमर पुतोह? हँ, कि मारे है, पैसा उसा नहि देलकै तऽ। हम मारै पैसा नहि छियै? देलकै तऽ अहाँके एगो बात कहू, हम मारबै? नहि। ओ धोछी के जन्म हमर रोआन हो छै। अहाँ तऽ अभियो गाली दै छियै। ना, मुँह से गाली निकले एहि लेल कि मतलब हम ओकरा बिछौना पर चाय पहुँचाबै छी धोछिया के। सुनू ने चाची, ओहो तऽ ककरो बेटी, अहाँके बेटी रहत रहे, नहि रहत रहे पैसा तऽ अहाँके भी तऽ बेटीके मारते रहे सास ससुर। तऽ हमहूँ जे बेटी के बियाह करबै आ चाहे रहितियै बेटी तऽ बियाह करतियै तऽ पाइ दितियै कि नहि दितियै? सरकार के नहि दितियै ओकरा पाइ तऽ की हमरा बेटी के फूल अच्छा छड़ैतियै लोग? आँय? अहाँके देखा देखी सब मारते पीटते। तऽ मार, जकरा बाकी रखतै से मारतै पीटतै। मारते। आँय? हमर सबके तऽ सास ससुर नहि कहाँ मारे पीटे। तऽ अहाँके मतारी बाप न पूरा पूरा कऽ देने होत, ताहि लेल नहि मारैत होत। अहाँ लऽ के आयल होबै, ताहि लेल नहि मारैत होत। हमरा 50,000 रुपैआ, 50,000 रुपैआ बाकी छै न। मारतै नहि कहै छै। अहूँ 2000 कम लेके आयल रहितियै ने तऽ अहूँके नीक जकाँ ससारैत सब की दिन। हमर ससुर? हाँ। ओ भगवान करबे नहि करतै हमर सास ससुर। आ तऽ लऽ के आयल छी तैं 50, 1000, 2000 के बात नहि छी यहाँ, 50,000 रुपैआ के बात छी। हाँ? तऽ सरकारी के नहीं चाहिए, बेटी जन्माबही के नहीं चाहिए बेटा बेटी वाला के। एते गुमान नहि करू हाँ? बेटा पर। गुमान किया नहीं करू? किया नहीं गुमान करू? हमरा कोनो ककरो कर्जा लेने छियै नाचू नहि करू, हाँ? कमे कर्जा लेने छी ककरो हम हाँ, कर्जा ले लै छियै जखन हमरा सामने आते उतान होके बाजे हम अपना पुतोह के शिखर पर चढ़ा के दागब चाहे हम किछो करब और कोनो कोनो दैया जन्मल दाई कोनो हमरा बोले वाला है तऽ पुतोह हाँ? के कते नाच होबै हाँ तऽ नाचब नहि तऽ की अहाँके नजर में हम नंगटीनी छी तब की? हाँ तऽ नंगटीनी छी खेबै छी बुझली कहि दै छी फेर हमरा घर के मामला में अहाँ नहि पड़ब से कहि दै अहाँके छी अच्छा बात कहै छी तऽ खराब लगी हिनका कहऽ के बाद कि अपना 50,000 छोड़ दै छियै अपना कोखमे बेटी जाइ अपना छै ढकार 5 बजे हमरा पुतोह लग। नेतिन कहीं भरि दिन खाली सबके हमरा मारै लए पीटै लए आबै छै। ए गई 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 बापाई दऽ गेलौ बापाई दऽ गेलौ कतऽसँ हमर बाबू पाइ नहीं दऽ गेलौ ने नहीं दऽ गेलौ तऽ आब आइ आइ तोरे समाप्त करबौ सौंसे गाँव आइ तोरे तोरे करबौ अरे टुनकी बाबा बाप रे बाप मेरे मेरे की कहलकौ की कहलकौ ए आबू सौंसे गाम घिना आइ आइ एकरा समाप्त कऽ दे आ हमरा बेटा के दोसर बियाह करैए के भाग्यो तोरा समझ में नहीं आइ आबै हमरा से जा हमरा से जा खत्म कर खत्म जा जा नीक जगह का जा के दे जल्दी पुराना नहीं बाप रे बाप बच्चा बाबू ये की बच्चा बाप रे बाप ये उठो ये उठो बाप रे बाप तू सब आब एते पर उतर गेला दहेज लाबी कि दहेज के लिए तू हमरा कन्या के मार रहल छे पहिले जे तू की करबू डूब के मर जाके चाही डूब के मर जाके चाही मैं छा कि डाइट के कसाई छे एगो माय बाप बेटा के घर बसावे लेकिन तू सब घर उजाड़े पर लागल छे कसै नहीं डाल तोहर दोसर बियाह कर दू हमरा नहीं करे के दोसर बियाह पैसा के लोभी जे इज्जत के नहीं पहचान सके उ कथी के पहचान ऐसे ही समय पर हमने एती तो हमर कन्या के आसन जान ल लेती सब मिल पाई के नहीं मंगवालू तो लके चल जो कतौ चाय बेची उमरे बिस्कुट हां हम नहीं रहब तोरा घर में जो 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 जब हम परिवार में खुश रहता तोरा घर में रह के हम की करबो ना ओ तो तोर परिवार छी हम सब दुश्मन छियो माय बाप ना हाँ दुश्मन की महा दुश्मन से डाइन से दूर डाइन केना के मार लगे हमरा ए पाछू में ए में रगड़ रगड़ का चल मर लगा चल के मर लगा चल के मर लगा चल के मर देखी ए मारे ए बाप रे बाप। रे मार दुनू के हम ए रे जन्मेले छलियौ रे रे सारा इला जन्मेले हम छलियौ गलती के लिए कि तोरा से जन्म भ गेलिया गलती के लिए महापाप के लिए जकरा पैक से डाइन के पैक से कसाई डाइन बेटा चल ई घर में हम एक पल भी नहीं रहबै आ जे जाओ। घर में तोहर इज्जत नहीं तोहर मान सम्मान नहीं हम ई घर में नहीं रह सकै चल कहीं हम डेरे पर रूम लग रह लेकिन एक बात याद रख ला मर बहत हम उक देला नहीं बस सोच ला ए! बुझा कि बेटा मर गेलै रे मरला के आगा डोम राजा मरला के आगा डोम राजा जकरा पाइ देबै से से आगि दऽ देतै रे बुढ़वा तामस में भगा तऽ देली 50,000 रुपया तऽ गज मेहनत करबै तऽ 2 महीना में कमा सकै छी लेकिन हमर बेटो चलि गेल मौगा के पाछू आ पाछू गई कनी दिन हेतै ना फेर घुमि कऽ एतै ना हम बेटा बिना नहीं रहब गोह पता तोरा हम जाइ छी बेटा पुतोह अगर सुन ना गई अरे रे भाई अरे बाप रे बाप हम की करिए बाबू सब छोड़ि कऽ चलि जेतै तऽ हम की करबै सम्पति लऽ कऽ अगर रुक ना गई तोरा भी